छै गाँव। वएह तऽ हमहूँ कहै छी, एते लोक नैहरा जाला बाप दादा करे कि कहिया हम नैहरा जाउ कहिया। ओहि चलते हम कते दिन से एक हफ्ता से कपड़ा सब एहिमे पैक कऽ के रखल। जा की सब के तैयारी छै दुनू प्राणी। बात ई है जे एकरा नैहरा लऽ जाइ छै घुमबै लए। आ ये कहबो करतही ना, अखन हम जाइ छी डीलरबा तऽ कोटा लाबै लए। हाँ? तऽ तोरा डीलरबा एतऽ जाना जरूरी हो, काहे नहि जा सकली हन? ये तऽ कहने रहतही ने कि सासुर जाइ छी 10 गो पूरी पका देने रहितियौ। हाँ? आ ये मौनी बिलाइ छी, बदमौनी करै छी किछो? माय, आजकल कहे वाला जमाना है, ना, कहे वाला जमाना नहीं छी बौआ, कहे वाला जमाना नहीं छी। जखन मन भेल ना हगैत रहिए ना, मन होतै तऽ ओतै से चलि जइए, अछुओ नहीं करिए। जब जानते छी तऽ कथी ला झूठे के बजै छी? अरे कोन एहन बात भऽ गेलै? एकर बाप मरि गेलै या मैं तऽ मरे गेल छी, बाप मरि गेलै जे लऽ जाइ छै तऽ बापे मरे तऽ जाए लोक, ओना नहि जाए। ना तऽ एना आन चटके में तऽ तहने लोक जाइ छै जहन किछु ऊँच नीच भऽ जाइ छै तऽ जाइ छै। ओते दिन से नहि जाइ छलै तऽ घूमे के मन भऽ गेलै। जे जे कहै छौ मौगी से से कर, जे जे कहै छौ से कर। आ तोरा ढीला भऽ जेतै, काल्हिो जा सकै छी, परसुओ जा सकै छी। आइ की करियौ हम? झाड़ बजैयौ एतऽ? घर पर अभी हम सब जाइ छी। रे कोन एहन काज पड़ि गेलै जे तो जाइ छै? काज किछो नहि है, कन ज्यादा दिन हो गेलै ने जे एकरो मन उबिया गेलै, मन होइए कनि अथी जाके एक बेर घुमि फिर लू। तऽ जाइ छै तऽ लोग आपसी सहमति से जाइ छै ने, हमरा से पूछते हम मना करितियौ तोरा जे नहि ले जाही। तोरा एक बेर कहब तो रक्षाबंधन में जा दिए तो तू नहीं जा देली, तू अपने ना हमर बेटिया बाबा ला रहत एकरा हम जाय दितियै पालकी पर चढ़ के, मुंह सब फुला के अपने खोरनी नचबैत हेता आ घड़िया चढ़बैत भात पर कहब हम राखि लेलहुँ खाना बनबै दुआरे। ना अहाँ तऽ महारानी छी, जे जे साय कहैया से से करै छी, आ जे अहाँ कहै छी से साय करैया। जाउ ने जाइते चलू। हमरा एतऽ से पंडीजी से दिन देखबाबो बहुत पता आ लाबऽ के बेर में हमरा नहीं कही, ले जाके बेर में नहीं पूछले है तो लाबू के बेर में हमरा से नहीं पूछिए। जो जो जे मन होइ छै से कर। चल चल कथी करतै बुझिया ओकरा लिए जेतै नहि की। चल आइए अहाँ कहै छलियै कि हम कॉलेज जाइ छलियै कुमारमे तऽ साइकिलो चलबै छलियै, तऽ चलाउ ने साइकिल। चले आधा रास्तामे चले, चलू आउ बैठू, बैठू ने, ठीक से बैठब। ठीक हाँ बैठू। चलू। चलू आब आबि गेलियै हम अपन गाँव। देखी तऽ उएह चलते ने उतारि देलै रस्तेमे, ओना की कहै छै अहाँके अथी नैहराके लोकके अथी। देखी अभियोके जमानामे साइकिल पर बैठा के लाबै। जकरा जे रोप वएह चलेतै। हमरा लेल तऽ इएह छै कि आबि गेलहुँ। नहि बुझलियै, बाहर लेलियै तऽ अलग बात है, कना अहाँके गाँव छल ने तऽ ओहि चलते गाँवसँ पहिले उतारि देली, नहि तऽ लोक दूषित रहै ने अहाँ गाँवके। की कहै छै अभीके जमानामे लोक मोटरसाइकिल से जाइ है, एकरा साइकिल पर नहि जाबू। लोक ओनाही बाजै। उतारू ने, पकड़ू ने बैग रखू तऽ बाबू के बोले ने, कहाँ घरमे सुतल छथिन की? बाबू साइकिल हम लगबै छी कन। हमहूँ जाइ छलियै झाड़ा फिर लए तऽ तू देखलियौ तऽ तोरा अभी की करियै, आबि गेलियै। हमरा आबि कहियो नीक गेलियै। लागैया। हँ बाप रे बाप। आ मेहमानो एलखिन हन? हम मेहमान साइकिल कतऽ राखै छथिन छै? घरमे साइकिल राखै। साइकिल रख मेहमान, अच्छा से ताला मारू देबै। हँ बाबूजी, गोर लागै छी। हँ खुशी रहू, खुशी रहू, खुशी रहू। ठीक छी ने? हँ, अहाँ केहन छी? ठीक छी? हँ ठीक छी। केना तऽ झाड़ा फिर जाइ छलियै तऽ वएह दाइ कहलकै ई आब छोड़ू, आब झाड़ा फिरे की केला जाब, आब बैठू। बैसबे करब तऽ बैठू ने, बादमे चलि जायब। आब अते बैसू या पंखा कर लगल कुटुम्ब आबै तऽ खुश रहैके चाही पंखा लोकके। लगल, आउ बैसू। कि झाड़ा झपटा जेतै फिर? बैठू आउ ने। आउ दाइ आउ। बैठै छियै। कनि रोते तब ने खिचड़ी आर बना कऽ बन रखतियौ। बाबूजी बात ई छलै कि मोबाइल के रिचार्ज खत्म हो गेलै। रिचार्ज खत्म हो गेल? हाँ तऽ ओहि चलते कहलियै की जे चलू, अहाँके बाप माय तऽ टीवी दौड़ के चलिए गेल दुनिया से। चलि गेलै, हँ। आ बाप बूढ़ा कम से कम जाके देख लै छै, कनि घूमि फिर लाबियो बहाना से। मेहमान बौआ सब ठीक है? घरे पर छोड़ दिए बौआ आरके? हाँ घरे पर छोड़ देलियै। आ दाइ आ बैस, आब मेहमान बैस। कोई बात नहीं, अहाँ टेंशन नहीं लिअ, बैसू बैठू। बैसू। जी। बौआ सब ठीक ठाक छै ने? सब गोटा ठीक है, बैठू ना अहाँ। बैसू बैसू। देखियौ हम तऽ बैठबे करबै। बात हाँ ठीक है बौआ सब ट्यूशन जाए ना। ट्यूशन पर नौकरी भऽ गेलनि बौआ सब। नहीं बाबूजी पढ़े ला ट्यूशन मिठाई जाए आर है। खिएबै कि नहि खिएबै? की तऽ ई बुढ़बो लागे सठियाइए गेल। बाबूजी बात ई है जे कनि कम सुनै छियै। कम सुनै छी कनि कम। कहली कि बौआ सब ट्यूशन जाए पढ़ै ले। ओ, पढ़ै लए ट्यूशन जाइ है? हाँ। हम तऽ कहलियै कि जय ट्यूशन आ समझैयो ना बाप नौकरी के। भऽ गेलै। हाँ बेटा, बौआ सब ट्यूशन जा हाँ पढ़ै लए जाइ छै। अच्छा, हम तऽ कहलियै कि से ट्यूशन पर नौकरी भऽ गेलै। देखी नहि, तऽ पढ़ै लए जाइ छै, छोटका बच्चा के पढ़ै केना लए जाइ नौकरी छै। होतै? पढ़ै लए जाइ छै। अच्छा, तब आर सब ठीक छी ने? मम्मी पापा सब ठीक है ना? ओ हाँ दाइ। हाइड्रोसिल के ऑपरेशन करा देलहुँ, आँखि सब ठीक है ना? हाँ तऽ ठीक है, आँखो ठीक है आ ओ जे ऑपरेशन भेलै हाइड्रोसिल के ओहो ठीक छै। सब किछु ठीक ये? हाँ, दवाइ उवाइ खाइ छियै टाइम टेबुल से, कनि ठीक है। कखन तो कखन तो ने दर्द होइ लगै, चले लगै छै ज्यादातर। हाइड्रोसिन? हाँ, तऽ हाइड्रोसिन। जादा कैला चलै छथिन? आब कहू, एक दिन गेलियै ने धारा पिला तऽ बेल के काँटा गड़ि गेलै ने। हाँ। ओहि दिन से कनि दुखाय लगै है, बुझलियै? ताहि दुआरे हम बाथरूमोमे नहि छियै। बाथरूममे जाइ छी ने तऽ कनिया मनिया सब ने बाहर चलि जाइ छी। ज्यादा दिक्कत नहि ने होइया? नहि, दिक्कत नहि। दिक्कत होइ तऽ तोरे ओतऽ नहि पहुँचै छियौ? तोहर सास ससुर हमरा सेवा करैत रहै हौ। हाँ ओ तऽ करै छथिन। आँय, हमरा बड़ सेवा करैत रहै हौ। अहाँके सेवा करैया? हँ, तोहर सास जे छौ से हमरा बड़ सेवा करैत रहै, बुझली ने? हाँ बुझलियै। हे, दाइ, कुछो बना के खा ले। हम खा लेबै बना कऽ, अहाँ टेंशन नहि लिअ। बना के खा ले ना, भूख लागल छै। टेंशन नहीं लिअ बाबू। हम सब आब एलै हन एने आराम मारते से घुस अहाँके एलियै। टेंशन नहीं लै के है कर। आब एलै हन, आराम से खाना पीना खेतै, अहूँके बना के अहूँके बना खा कऽ लेब। खुआएब। हाँ दाइ, है कनि तैं तऽ हमरो हम खियाइए। एलहुँ हँ। हाँ, हमरो खियाइए। चलिए। अही दुआरे हम एलहुँ। आइ रहबही ने कि चलि जेबही? एखन रहब, एखन नहि जेबै। अभी कैला जेबै? कपड़ा सब सब देखै छै बैग में पैक कऽ के लेलियै हन। राखि दे ने घरमे। राखि दै छियै। राखि दे। हम अइया कनि गाछी दिस से। आँय? कैला झाड़ा पीरे? हाँ, झाड़ा पीरै छियै, लोटा के दै छियै, ओतऽ राखि देबै। अच्छा ठीक है, जाओ। आबै छियै। जल्दी आयब। हाँ, जल्दी आउ। आइए। हाँ। अहाँके बाप कते खा ले जे लोक कर कुटुम आबै है कन तऽ लोक बैठे है, आराम करे है, नीक बेजा पूछे है। ओ हुनका आ की ई बाबू बुढ़वा के की के पता? बाबू के- हगही मुथी पर ध्यान रहे है कन। एलियै तऽ देख जाइ छलखिन लोटा लऽ कऽ, हुनका की पता हमसब आबै छी? नहीं पता रहे है तऽ कनिको बर्दाश्त नहि कऽ सकले हन। ओते देर तऽ बैठल छलै। तऽ बैठल आब की छलै, बर्दाश्त बैठल करतै? छलै। ओ समझलियै, कर कुटुम आबै है तऽ लोक केहन केहन काम छोड़ि के रहै है। हमरा बाबू के विषय मे नहि बाजू, हम बुझलहुँ। देखियौ तऽ। की भेल? बुढ़वा के कनिको लाज शरम होलै? की भेल से? देखियौ ने की भेलै। ओ दाबि के छाल हाइड्रोसिन के दाबि के बैठल आ देखियौ तऽ ई पेशाब कऽ देलकै कुर्सिए पर। की हेतै, बूढ़ सूढ़ भऽ गेलखिन हँ। की होतै? देखियौ तऽ, हे देखियौ तऽ। छोड़ि दियौ, पानि तानि डालि देबै, धोइ देबै। पानि तानि डाल देबै आ कोइ जे अचानक एतै आ बैठ जेतै तऽ लोक की के की पता कहतै? चलतै? लोक देखलक यहाँ पेशाब केलकै, की केलकै? हमरा लागै बुढ़वा के आब जे जेतै हमरा हियाँ तऽ बिछाना पर नहि अकेले देबै सुतै लए, नहि तऽ मंगनीमे बिछाना पर मुति देतै। तऽ अहाँ बाहरमे सुतब, हम घरमे सुतेबै। घरमे सुतेबै आ बाहरमे सुतेबै, सम्हारमे नहि रहतै ओते खेतै कैला? बस हम जाइ छी बैग सब राखै लए। जाउ ने, अहाँके बापो गेल हो गेला जब जाकर हेंगते हेंगते उतरे चलू। तऽ बैठ कऽ की करियै घरमे? जाइ छी, चलू। कर कुटुम आबै तऽ लोक सेवा पानीमे लागल है। घर के घर सब कऽ के रखने तऽ छथिन। देखै छी करोड़ी मरोड़ी जकाँ धेने आ खाली चाउर गहूँम के ढेरिये ने है। की करियै, की बनैयै? घरमे तऽ सब्जियो सब नहि छै। सब्जी सब नहि है? कहाँ किछो छै। की बनैयै? जाउ ने बाजार से सब्जी तब्जी लेने आउ खरीद कऽ। अच्छा ठीक है, तऽ हम लेने आबै छी की। बाबू अकेले छलखिन तऽ की बनेतै अपना? तब तक अहाँ जे है ने अथी जे सब है मसाला सब पीस के रखू आ जे अथी चावल उवल जे सब बनबै के बना के रखू, हम लेने आबै छी बाजार से किछो की। ठीक छै, जाउ जल्दी आउ। हाँ, जल्दी से हम आबै छी। देखियौ, पैसा हार है है ने। आ ये मौगिया कहलकै की की छोड़ले नहि आबै केकर ढोंग आबै। ऐसन कर छियै कि पैसा तैसा तऽ है नहि केकरो रहै, लऽ कऽ चलि जाइ छै, कोनो देखै लए थोड़े नहि एतै। बुढ़वा है हमर ससुर, ओ तऽ पता नहि कहियो खेने होतै कि नहि खेने होतै। हमरा लागै कि ओ आर जानबो नहि करै होतै दुनू। आ मिलतै कहाँ से? पैसा आर नहि छलै तऽ कथी करियै, ककरो छलै लऽ कऽ चलि। कहाँ गेलियै? बाहर आउ ने यै। हाँ, अनलियै सब्जी? हँ, अनलियै। कोन सब्जी एते अनलियै? नीक सब्जी लेलियै हन जे देखियौ। ई की आनि लेलियै उठा के यौ? देखियौ, कैला फेकै छियै। पता नहि की सब छियै, की छियै ई? ये सर पकड़ नहीं है कनी के। कथी छियै ई? हम बतायब ना केना ई के बनबै है। जे अहाँ नहि कहियो खेने होबै तऽ अहाँके नहि पता होत कि ई की है कन। बाकी सब्जी नहि छियै, फेकू एकरा। ये के सब्जी बढ़िया होय कन। अहाँ नहि खेने छै तऽ नहि अहाँके ई अथी। हँ, बनेली खाना? नहि, एखन नहि बनेलै। देखियौ ने की लऽ कऽ आबि गेलखिन। ई कथी छै नेमान यौ? बाबूजी, ई है कन जे डोका है, एहि के सब्जी बनै है। डोका कथी के कहै छै? पानिमे चलैत रहै छै। तऽ ई पानिये मे रहै है, हमरा बाड़ी मे मे नहि पानी रहै छै। है। हमरा बाड़ी मे पानी छै तऽ ऊपरे ऊपरे रहै छलै। अहाँ उठा कऽ कथी रहै नेमान यौ? ई तऽ कथी छै? हम तऽ चिन्हबो नहि करै छी कथी छै। ई के सब्जी होइ है बाबूजी, बुझलियै? सब्जी होइ है? हँ। ई कथी है? देखै छियै घोंघरी के तरह लगे है, घोंघरी जे होइ है से। वएह घोंघरी घोंघा के ई पानिये मे रहै है कन। थोड़े जाइ छै। हँ, एहि के सामने मे अहाँके मुर्गा मछली सब फैल है कन, अगर बढ़िया से नहि बनेबै देखने तऽ। छलहुँ कहियो खाइत। बात ई है जे रौदी हो गेल छलै ने तऽ हमरा गाँवमे नहि मिलल छलै, वर्षा नहि होलै तऽ यौरी जे है कन नहि हमरा आरके खाइ छलै ने, तऽ हमसब हमरा गाँवमे तऽ कोइ दाइ, तू कहियो खेने छी? ससुराल मे खेली छै? नहि खेने छी। नहि खेने छी? बनले नहि छै। बाबूजी, अपना तऽ कहियो देखबे नहि केलिए। आँय, हम तऽ बरसात जे होत तऽ देखो याद है राति के हमरा गाँवमे छौड़ा छौड़ी सब मौगी मर्दवा सब वन मे बौआत रहे ई बिछे लए। चोर मे? हँ। हे, की कहै छै दाइ, बनबै एहि के आबै छै तऽ कते बनाही। नीक सब मेहमान के कहियो अहाँ बनेतौ, खाली हम तऽ नहि खेबौ। बनेबै, हम बता बता देब, अहाँ बनेबै, बुझलियै केना बने है कन। हम नहि खायब, नहि बनायब, हमरा नहि हे, आबैए। आब तू सब बना खो, हम जाइ छियै दूरा मे आराम करे। जाउ बाबूजी, हम दुनू आदमी मिल के ई के बनबै छी। हँ। आ तब अहाँके बोला लेब, जाउ। ठीक। एनाही डालि देबै? नहि, ई घोंघा के जे है कर चिप्पी, ई पानी में जे चलत तऽ ई मुँह अलगे नहि रहत। ई के कोन खोरा हटेने जेबै आ एना कऽ के निकालने जेबै, ओहिके जे बुट्टी सब रहै से एहिके घोंघरी के अंदर रहै है ओकर अथी खाय वाला सब। राखू, चलू देखै छियै बना कऽ केहन लागै छै खायमे। एक दिन खेबै तऽ मोन करत सब दिन इएह खाउ। मुर्गा मछली के कभी नामो नहि लेबै खायके, भूलिए जेबै। ठीक छै, चलू। बुझलियै? चलू।